खो न, खो न, की है? हमर गाम छै, रीठा से खोतू, टेंशन करी ले। एक बोतल पी लिअ, दोकान भेटतै तऽ एक बोतल पी लेबै। अरे अरे अरे, के छै, के छै? उ लाजा नै लाज शरम नै छै करो। कथी कथी छै? कथी छै? लगा के बाड़ी झाड़ी में सुबह ढोका करे छै। बेसी नहि बाजू, कहै छी ने, बेसी नहि बाजू। बेसी नै बाजू ये। एको रति अपन में विचार एक नै, लोग के बाड़ी झाड़ी त घर ल घर ढुका के या सुगर चलबे लागै छै। अहाँके अहाँके की बिगड़ैया? सुगर चढ़ के और गंदा साफ करे छै, अहाँ की होइया? ए प्रश्न छै, उ घिना ना चीज, उ सुगर सुगर ले के चलि आबै छै नमहर, एको रति अथी नै हो। बेसी नहि बाजू की? कथी बेसी नै बाजू छै? के छै नै बाजू बेसी? ए आ के खेत ई हमर गाम छियै, खेत नहि छियै, हमर गाम छी। गाम छी अहाँके, अहाँके बाड़ियो झाड़ियो अहाँके भए गेल, की लेने छियै? कते 16,000 भाड़ू लगल छै, 16,000 भाड़ू। हे भगवान! अये उ तऽ छिटा या ढकिया बुने बेचे खातिर लोग गाम गेलै सुगरो। ना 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 ना, चाहब ना तऽ अखनियो चढ़बै खातिर। खड़े खड़ अहाँके सुध भरना लगा देब। हमरा लगा देबै? अहाँके ना, आइ गाम के सुध भरना लगा देब। हीरा वाला रहतै तऽ अखनी तोर दम बाबरी उखाड़ि लेतौ। देह में नहि भिड़े, देह में नहि भिड़े। कथी भिड़बो? कथी भिड़बो? ए देह में नहि भिड़े। जात के डोम हमे भेलियै। डोम भेलियै तऽ की भेलियै? हिन्दू नहि छियै हम? हिन्दू छी तऽ कथी? हिन्दू नहि तोरा छियै। देह में भिड़बो। देह में नहि। कथी छै? कहै छी तऽ एकदम मन सुनै छै। मलकाइन सुनू, मलकाइन सुनू, सुनू। छै कथी छै, कथी? देखियौ तऽ मालिक एना भोज भेलै ने। हँ, भेल रहै ने भोज। तऽ आब ई गन्दा भेलै तऽ गाम घर लए तऽ ओ सुगरे ने साफ करतै। ए सुगर चरा के कते साफ की कहै छै करतै तऽ सब। छोड़ि दियौ ने, अहाँ नहि हाकि, हम अपने हाकि लेबै, चलि जाइत रहतै। ए, छोड़ि दियौ ने, ए, चढ़ऽ दियौ ने। कथी छै, कथी छै, कथी मलकाइन अहाँ बात कथी सुनि, ने चढ़ऽ मालिक देबै? एना भोज भेलै ने, नहि देखलियै कते भोज भेल रहै तऽ- एक सभा भोज भेलै, भोज भेल कते लोग गेलै, हमरो लोग खा के गेलै। उ सुधीर जे छियै ओ। हँ, हँ, सुधीर ना हँ। छियै, चिन्है छियै? हँ, मालिक ओकरे माय मरल रहै तऽ एक सभा भोज करना। मालिक छियै ने अहाँ हमरा। आयल रहियै भोज खाय लए? खेने रहियै? गेलियै ने तऽ खाना बिहान बनलियै, नीक बहिनियो के वाला लए गेलियै तऽ हते। खाइयो लेलियै आ तब बाप रे। सुगरो खिबे लियै। ई गंदा मंदा साफ हेतै ने मलकाइन? नहि नहि, हाँ, मुँह ने। अरे सुनू ने, छोड़ि दियौ, छोड़ि दियौ, छोड़ि दियौ ने। बाड़ी झाड़ी हे, अरे, मलकाइन, हे, अरे छोड़ि दियौ, मलकाइन, छोड़ि दियौ, छोड़ि छोड़ि दियौ। ये डोमरा भए कऽ आबै छियै तऽ लोग के देह घुरे हम सटिए लागै छै। मलकाइन डोमरा छियै तऽ हम हमरा छुबै छियै? तऽ छुबा नहि छै तऽ ए, जाइत आब डोम छै अहाँ, आब हमरा सुनू ने, आरके आबो अहाँ पढ़ल लिखल लोग सब एलै। पढ़ल लिखल छै तकर मतलब की जे अथी पुरना जमाना से चलि गेल जे मानि गेल ई छै पुरना बातचीत से आब धेने बिसरि छियै, जेबै। से कहू तऽ। से बिसरि जेबै हमे? हम नहि अहाँके बिसरै देह में वाला। खून या हमरा देह में खून नहि छै? खून छै तकर मतलब तऽ फेर छुआछूत बेरल कथी के के? कथी ला पुरखा पुरखा सब उ पाबनि तिहार से टा करै छियै तऽ हमरो एहिठिना सब जाइ छै तब आइ जाके गंगा जल ओ छिटै देवता छियै लए चढ़बै छियै। आइ ओहि दौरा छिटा में गंगा जल छिटै छी। गंगा जल छीट देलियै तऽ हँ। शुद्ध भए गेलै। हँ तऽ भेलै ने शुद्ध। तऽ हमरा पर छीट दियौ तऽ कनि हम शुद्ध भेलियै कि नहि? नहि, लोग कहू शुद्ध हेतै? लोग नहि शुद्ध लोग होइ छै। आम लोग शुद्ध आ नहि। लोग के बनल बर्तन शुद्ध हँ होइ छै। शुद्ध हेतै? अहाँ खेबै कि नहि? छोड़ दियौ ने मलकाइन, सुनू सुनू सुनू, अने सुनू ने, खेबै कि नहि? मलकाइन, अने सुनू हाँ, ने, सुनबै। अने सुनू, आ, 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 अने सुनू ने। अलग अलग अलग। मतलब हम डोम छियै, देह में नहि भिड़बै? नहि नहि भेल। हमर खून अहाँ खून फरक हँ नहि? फरक छै ने। ल तऽ खून देखियौ तऽ, हाँ, हाथ- देखियौ ने कहै छी। नहि भिड़बै हम। देखियौ ने कहै छी। हे, हमरा देहमे कहि दै छी, हमे नहि भिड़ू। भिड़ गेली। कहि दै छी। भीड़ गेल, चलू। कहि दै छी। भीड़ गेल, भीड़ गेल, चल। भिड़ गेलै जाउ तऽ। डोमरा हमरा जाउ। देहमे। भीड़ गेल। गौवा। है, कथी ले कथी ले घोना करै छी? की भेल? आया ई डोमरा हमरा देहमे है, चुप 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 चुप। एकटा निवेदन दए देब अखनी रह बुआ, हेरो तऽ मुदा लड़ैत ए, केस सुन, लड़ैत सुन लड़ैत ना, अरे, रह। डोमरा जन है, चुप। कोर्ट से हाई कोर्ट तक जा। बुझै छी ने कुछो? बुझि जइयौ। कथी बुझै छी? डोमरा के डोमरा कभी तऽ या तऽ जान साथ मुदा पड़ि जेतौ, जेल मर जा पड़तौ, बुझै छी? जेल में जा पड़ता। अहाँ घर वाला कानून बुझै बदलि वाला गेल। यऽ रह, हम कहै से ने छी। भाइजी यौ, अहाँ अहाँ बुझै वाला ए छी। देह में भीड़ तऽ छुबे आइते, देखी तऽ डोमरा छियै, हम भीड़ल छियै देह में। मारबो, हे, मारि के फेंक देबो। डर होइ छौ ने? बुझै छी ने कुछो? कथी भेलै? दुनिया कतऽ से कतऽ गेलै आ तू जगहे पर छी? आँय? जमाने सब 5 साल हम जेल में रहबो तऽ तू ककरा लए के नहीं, रहबी? जेल में नहीं केकरा जायब, लए के तू रहबी? हाँ, जेल में हाँ? नहीं जायब, जेल में। बुझै छै कहीं ना बड़ो कथी भेलै यौ? बौआ हे, ई लव धव छै नहि ओते बुझै कथी छै। भेलै? कथी होइ छै या? छुबा छुत के सिस्टम नहि छै। नहि छै। जे छुबा छुत करतै ओकरा 5 साल छै जेल आ 5000 रुपया जुर्माना। जुर्माना। हैया, बात बुझै छै से कहीं ना। बात छै, ये छुबा- बौआ, हे, माँ, हे, गोर लागै छी, हे। नहि, हे, ठीके नहि छै, सुनू ने। नहि देब। सुनू ने गई। बौआ हे नहीं वही बात के नहीं तकलीफ करिया बुझली ना। हम अपन अड़ोसियो पड़ोसियो के समझा देबै छुआ छूत। चारा है, चारा दे, चारा दे। अब बेसी देखी समझा दे कने, समझ बेसी चिड़ी फिसी करतो एहि सब से मुँह तो सुध भार ना लगा देबो। की नहीं रहै छै कनिका दारू। सुध भार ना लगा देबो से बुझ ले। नहीं नहीं बुआ है, नहीं कोनो बात छै, चारा दे, चारा दे, चारा दे। तोरे टा सुध भार ना लगा देबो। ए बुआ चारा दे, लियो चारा लियो। सुध भार ना लगा देबो पहिले से बुझ ले। चारा लियो। उ सिस्टम नहीं छै जे सोचै छी ना हमे यहाँ पुरना जमाना के बात। 16,000 टका लगल छै मालिक, 16,000। हां लगल हेतै, महंगाई बढ़ गेल छै ना। दाम कीन छियै। हां महंगाई बढ़ गेल छै। हमरा तऽ बेच देने छै। हां से तऽ बुझना छी, पहिले जगताल करै छलै। हां उ दए देलक। हां बेचना के, ए बेचना के भए चलक ना। हां ए एकरे गाम चल कह के गेल। हम नहीं बुझ। आब छुआ छूत वाला बात नहीं रहते, सुध भरनो लगा दे डायरेक्ट के तू हमरा अंगना घर आबी जे हेतो ना छिटा कोनिया दौरा जे देके हेतो दिहे कोनो। हमर गामे छै ना। हां हां आबी 16,000 में कीन। चल भूख लग जेतो जाके अंगना में खा लिया। ए खाना खिया देबै। पुरना ने सुनो ने, पुरना दादी और के बात पर पड़ै छै उ सब बात छोड़ दियौ। दादी के तोरा छुआ छूत मानत रही हमरा त भीरे धीरे जना देम। पहला जमाना में नहीं भीरे धीरे, अखनी अखनी छै छुआ छुई अखनी उठ गेल छै। अखनी आ भीरिया दादी ताऊ। हां भीरिया की दादी। हां हां नमस्कार, हम बेलू मनीषा यादव। नमस्कार, हम राम खेलन। आ पूरा सम्पूर्ण दर्शक भाई सब हम इएह कहब, देखैवला जते हमर वीडियो देख रहल छियै, यूट्यूब देख रहल छियै, हमर साथी भाई सब सबके हम पैर पकड़िके नमस्कार करै छी। देख लियौ दुनिया कतऽसँ कतऽ बढ़लै, हमे यहाँ एकटा दोसर भ्रममे भूलल छियै जे नहि सरकार अपने सब छुआ छूतके कोनो सिस्टम नहि राखू। जेहने ओ मनुष्य छियै तेहने हमहूँ मनुष्य छियै, ओकरो शरीरमे ब्लड छै, हमरो शरीरमे ब्लड छै, सब गोटा साथी भाई छियै। एहिठिना आबिकऽ जाति पाति छुआ छूत ऊँच नीच सर ई बात सब नहि बढ़िआँ होइ छै। हमरा यहाँके समाजमे एहि कयलासँ बहुत सिस्टम बिगड़ै छै, बहुत यानि कि अवहेलना होइ छै, अपमान होइ छै मनुष्यके, मनमे दुःख जरूर होइ छै जे हमरासँ छुआछूत राखैए, हमरासँ भेदभाव राखैए। यहाँ सब नहि राखब, हमरा सबके सब साथी भाइके एक समान मानै छी। अगर ई वीडियो अहाँ सबके नीक लागल हैत तऽ लाइक सब्सक्राइब आ बेल आइकन के दबाबै लए नहि भूलब। नमस्कार, हम लोकन जी, लोकना कहैए लोग, ताहि हेतु ई जे छै से हमर पार्टनर जे कहलक ठीके बात छै, लेकिन ओहूमे बात छै। बात ई छै जे सबसँ मूले पॉइंट ई छै जे आब जाति पाति पर तऽ सहीमे नहि जाउ, लेकिन अपनो आपके कने हम ओहो भाइ सबसँ कहब जे सुधार करैके कोशिश करू, जे किया तऽ ई जे छै से कने जाति पाति पर नहि जाइ छै लोग, लेकिन आब की भए गेलै जे ओहिमे कने सुगरके अलग सुगर चरेनाइ कोनो नीक बात नहि, नीक बात छै से नहि, सिस्टम से सिस्टममे रहत, सिस्टममे रहत, अपन वाणी सुधारू, लोग अपने मन ऊपर माता जेतै। ते हेतु अतेक सब बहिना। नमस्कार नमस्कार।